कथी टमन गुड़िया करै छियै कथी है मर जो हमरा मार दे कथी तक छी खैनी तकै छी का है हाँ याद तो हो बेकार कुत्ता के घोड़ा जे थूकत रह जाता तत से तोरा हो थूकना कहीं के की कहियो खाने बीमारी तोरा लाग नहीं जाए मर नहीं जाए छै अंगने घरे थू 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 केने रहैया खैनी जे नहीं खाइ छियै हाँ तऽ केना ने केना बुझाइ छै। हाँ तो वही ना बुझा तो हमने देखलिए कतहु खैनी कतहु कथी से देखली तऽ कह ना है हम की जान गेलिए दिमाग खराब भेल जाय आब हमर आ देख ले अखनते हम तऽ तमार मारबो कोई नहीं काम देता कते पड़ैक गेलै खैनी के लऽ कऽ सौंसे रहै घिना देने होइक मुति के कारट एते एते टटा नेरी हम घर से बाहरैत रहै छी कतौ ने नहीं है छोड़ देना कथी खाइ छी खैनी आ ये आय। नहीं है ओहि समय कैला उधेसै छै हमरा से तऽ पड़ैया डर ओए चुप रह तो सैता पर हो तो ये खैनी नहीं खाइ छी तब टॉयलेट नहीं होय है खैबे तऽ होइक होइक मरि जेबे तब आ ये काथी साला दुआ कैला तो एते आब अपना जुति के इज्जत करै छै देखी ना देखी ना जो मर जो मर मिर्गी लगा ले पड़ी देखली कि नहीं ई कपड़ा लत्ता सब केला फेंकै छ तब की कहियो बौआ महा टेंशन में आयल जाइ है। लाबा कनी एक जम खैनी दा कथी बाजले रे कथी कथी बाजले कथी बाजले कथी बाजले आय खैनी खेबे मुंह में लाठी हम हुराठि देब हम मसरुए हम तोही ओकरा आदत छी लगा देने ना काहे केहन बात कर छ बाप दा खेला ओकरा से तो खैनी मंगाबै छै तुरिया हा टिक्की ने तेल देने छी ए भाई ए हम जोर से बाज ना हमर माई सुन लेते त मारती हमरा भने चिबा नहीं जेतौ तऽ ठीक रह करतौ न देखली तऽ कह नहीं न देखलियै या हम कथी करब चोरनी छी ओ जब हम अलाय पलाय चोरवाला नहीं है कतौ हम जेतो देना हमरा खाय के मन मन करैया जूता कतऽ है जूता कही ना कही के कही ना या ना या ना या ना मरकी वाला अच्छा ठीक है नहीं दे हमरा से कोनो काम नहीं लगता नहीं लगते जो अपनो खाया टोला के लोग के बहसे नहीं हम कैला बहते ओकरा सबके तऽ कैला उ सब अबै हम मंगै ला आबै है। हाँ मंगै- जकरा गाँव के कुकुर कौआ ने पूछे से ओ खैनी खाय ला अबै हो अच्छा ठीक है हम अबै छी दोकान पर से। जा कथी गन्हाई हेतै समझमे नहि आबि कुछो लागल उगल है कही बकना के भरि दिना कथी खाइ छियै आँय भरि दिना तू जे से खाय में नहि लागल तऽ मुँह निकेन हेतै कहाँ कुछो खाइ छी हम बाप रे बा राति के रहै छै ओते नींद से सुतल आ कोनो एक ले मुँह जे पड़ि गेल एहन भभकनाइ भभकल से ओते नींद से रहै छै सुतल आ नींद टूटि जाइत रहै हब हाँ हमर मुँह कचरा है तऽ भभकै हो महकै हो कथी बुझल खाइ ने छी कथी खाइत रहै छी अहाँ कहाँ कुछो खाइ छी हम तऽ केना महकै है मुँह खाइ छियै ए, आँय पता नहीं रे आठी रे एक जुम खैनी ला तर लाना ए आ ये खैनी खाइ छियै नहीं नहीं काका छली हमरा राखे ला देने काका हम नहीं हो राखऽ वाला काम नहि कैला करू बजै छ हमर खैनी कतन कत रखा गेलै तू अपने में से एक जुम ला न कथी बात बुझतै नहीं ऐ, हमरा कहै छलियै हम खैनी नहि खाइ छी राखऽ ला देने छलै से वाला है केना खैनी खाइ छी चोरा चोरा नहीं बुढ़बे जोरे कब तो काल खा ली चिकन का ए कनिया झूठ बात बजी है हाँ काका हमरा पता है गुटखा पान सिगरेट सब चीज ई खाय है पिए है की कहिया जाले ने खैनी खाए ताले ने कहीं टॉयलेट उतरी आ तोरा नुका के खाइत रही देन अपना बड़ उतरी हो हाँ तऽ हमहूँ तऽ भेल लागि तऽ आयल छियै बेचारा टॉयलेट नहि केने छियै ताहि दुआरे आदत आदत लगबै छै अहाँ टाँटी वाला आदत लगबै छै ठोर मच के फेंक देबै देख छी कतऽ खैनी खाइ है काका एकरा समझा दियौ नहीं तऽ हमरा से बुरा कोई नहीं आब देखली हम कुछो खाइ के नहीं तब देखबै छी नहीं जेबी काटि देली हम पूरा जींस में जेबी ना काटि तो ओकरा से बुरा क्यों नहीं जीना मुश्किल कर देने हमरा हमरा घर वाले से त्यो केनाही तो कम हो तोरा कनिको दिमाग न ए भाई दिमाग के बात छोड़ खैनी ला ना तोरा आके खाइ छलै अपना घरवाली से तू आके पूरा जना देल आइले काल्हि तऽ बुझबे करू आ बुझे गेलू तऽ की भेलै आइ ला। ठीक रहल तू खेबिहे नहीं खेबे हम खा ले ना घरे छी कैला रो मर्डर करबे बाबा लगा के या ठोर में धर दे के ओकरो बाप ए। अपने से पकड़वा देते पुरिया दऽ दिया हमरा बाप रे बा कोई देख नहीं ली ई बुढ़ौरा कतऽ कतऽ चोरा कऽ धोरी है तीन चारि दिना तऽ पुरिया चोरा लेलियै आब अखनी आब एकरा ताल नहि लगैया लास्टे बाजी की करू नहि करू आब मन लागि गेल है कते चोरा चोरा खा केकरा दिया पठा या गे बौआ या नहीं आ या नहीं आबा ना बैठ कथी भेलो काकी हे एगो बात कहिया कथी जो ना कनी फेकना दुकान पर कैला एक पुड़िया खैनी लेने आइए गई काकी ई आदत हमरा नहीं निमन लगी हबा लड़की भक हमरा जब पठाबे छी खैनी लाबला गए तो कथी भ गेली गए वही दुआ तो कहै छौ धिया पुता छै लोग शंका कर लाज लगैत रहे मारे मर्दवा और रही ओकरा दुकान पर तो कथू नहीं कहियही तो ढौआ दियही आ ओकर अपने कहि दियही जे सब दिन लऽ जाइ छियै दए देखी ना बुढ़बा के छलियै पुड़िया चोरैने से खतम भऽ गेलै आंगे काकी आ ई कोन आदत मुगी भक खैनी खाइ के कथी कहै छै मसरुआ के जमे दिना सुतऽ काल में चुना चुना खाय उठऽ काल में चुना चुना खाय हम कही कथी है प्रसादी है कि की शुरू दिना जे लेलियो तऽ कहतिया हमरा तऽ मन घूमे आ तब हम कहलियै आँय हमरा किछु अमल लागत तऽ बुढ़बा नहि देत आ बुढ़बा अपने अमल ला खर्चा करत जबरदस्ती आदत लगा लेलियै आ बड़ परेशानी होइया जो बेटी जो जो निकल जो आया ओहिमे से जे 10 रुपया जे तोरा पर बाकी छलौआ ताहिमे से 5 रुपया के लिया 5 रुपया के चॉकलेट खा लिया जो सार फेनो पुड़िया कीन के आयल छलियै आ फेरो कतौ पुड़िया नहि देखै छियै ई पुड़िया गायब भऽ जाइ के ना तेरे था पता चले घर में कोन चोर डकैत अबै है मौगिया ए कलकतिया वाली कैला होक रहे गाय ए भाई एनी आता कथी भेला कथी भेलै या ना एनी की जाने गेली नहीं कोन होगा था है ना पता होगा नहीं के चले। बाप चोरे कतऽ मरि गेलै जा छी कथी भेल सुन न हाँ। काल्हि साँझमे खैनी के पुड़िया लोलिए गय दैया गय जना एकरा कोन गहुमन साँप डसि लेलकै या अहाँके खैनी के पूरा कथी सोना के सामान है कहियो पहिले सुन न हाँ। सिरमे तरमे रखने छलियै अभी तऽ सिरमा के तऽ हम झाड़ि झाड़ि कऽ जे अथी गोछारि बिछारि झाड़लियै कहाँ देखलियै हे हम सुतैत खान जेबी में से निकाल के सुतली तऽ तू ओहन धरे छै कैला मरकी वाला करे खाइला कनि हवा लगबा जाइ छी तऽ बीच में हल्ला करै छै खोज गए अपन खैनी आ सुरती तमाकू सही में नहीं देखली नहि सुन ना भागे कथी काल्हि ई रुपया ले आ दुकान पर जो एगो खैनी के पुड़िया लाबि दिहे हाय हौ हाँ तोरा दुनू प्राणी के कथी हम जान छिया दुनू प्राणी के हाँ तऽ कथी कलकतियो वाली काकी खाली हमरा खनिए लाबला पठबैत रहे हे उ कहाँ खैनी खाए थे उ तो लागे तो कतौ जाइ ला लाबैला सब दिन हम लाइव के दै छी एक दिन में एकटा पुड़िया सठा दही एक दिन में एकटा पुड़िया जेना हम नौकर रही ककरो ए मौगी खैनी नहीं खाए है आ हम खाइ छी तऽ लागी बात कहै है नहीं खाई है नहीं एकटा बात कहि दै छौ हमरा कोई नहीं आब परेशान करिहा आ अच्छा, समझा ठीक दहन काकियो के ठीक है कोनो बात नहीं एगो बात तो है हम जहिया जहिया खैनी कीन के आबै छी कतौ राखि दै छी तऽ ओहिसँ से पुड़िया गायब भऽ जाइ है जाइ छी पहिले दोकान पर सब छै तकर बाद मौगी से पुछबै भन्ने गेलै बाहर खैनी खाइला अपनो घरमे छटपटा जाइ छी हम बाप रे बा कते किछुके मन लागल है जा तऽ अभी ने ओहिसँ पहिले लगा खाली कथी कथी नहि किछु हाथ में कथी छलै कहाँ कुछ मेहनती छलै हाथके अथी करी कहाँ देखिए हैं निकाल के दुनू हाथ एना करू ना ए ऊ वाला ऊ वाला निकालियो ना ऊहा निकालियो ना ओए दैया कोरिबा खैनी खाइ छलियै नहि भरि दिना कहलै हम खैनी छोड़ि देलियै यऽ मरबे आइ कैंसर भऽ जेतौ पढ़ेबा मर जेबे बच्चर खसतौ मरि जायब तऽ मरि जायब बहुते बर्दाश्त के लिए नहि भेल बर्दाश्त तऽ कहली चो तोरा से केना चोरा के खा लै छी हमरा सबके दिमाग नहीं है आइ ओते दिना जे दवाई खेलियै लाब लाब के कैंसर भऽ जेतौ मर जायब तब हमरा हमरा उजला साड़ी पहिरबा के बेसी मन करे है आब लिखब आँय? लिखब हमरा उजला साड़ी पहिरबा के मन करे है तो बना के मर दियौ तब आँय फांसी लटका देबू चार में नहि खवाइ दिए कोढ़ी बाने त धिया पुता करबै हम हमरा देबै हम झोटा में बाबूजी के ना हगना के आला से। ए खैनी खा लगी आय? नहीं। अमर लाग गेली बेसी कोठीबा अमर लाग गेलौ। नहीं सुनबे नहीं ना हमर बात, नहीं सुनबे दिया मारै छी कोन के कुछ भगले कोठीबा टाँटी वाला आइया नहीं आ रात में खाय ला देबो न सुतला देबो जंडे मां खैनी खाय छ तेमरे मां मर जइहे कुत्ता। कलकतिया वाली ए भाई कत छा? के? कल एक तुम खैनी लाता। हां जल्दी ला जल्दी जा। काथी जा? हमरा खैनी राखला देने छै। ए भाई तू राखै ला हम केला देबो, तू अपने रख चोरा चोरा के रखले आ। कत हम रखने छियै? कत? देखाओ त कत है खैनी राखल। झूठ हमरा से नहीं बाज बुझिया रे, दोसर कोई जाके झूठ बाजी है। नहीं है खैनी। नहीं हाओ। नहीं। कहिया से खाई छी? क्या कहल क्या हम? अच्छा, सब तोहर बात हमरा पता चल गेलै, तू खैनी खाई छा। के कहला का? के कहला? जे कहते तकरा त हम खूब क गरियेबी। भाई तो आता साटी के लाठी देबो ने, झूठ केना बाजै छा? खड़े खड़े गाय गिरै छा। पूछाओ ता। वही बात के लगे देखा मारे छै हाँ? कहिया। के देखला का हमरा? तू जे जकरा दुकान पर पठबै छली खैनी किनै ले, हाँ। से आदमी हमरा कहलकी ग। देखी त ओकरा दुकान पर खैनी बेचऽ के है ओकरा कि ओकरा सबके झगड़ा लगबा के है? बेचै के नहि, केकरा हाथे पठबै छली ग खैनी लबै ले? केकरा हाथे? बोल ना। कथी बोल ना? बोल ना, साथी। खैनी खाय के बड़ अमल लागल तोरा। क्या गोर लगै छी? रसीली के कहै छै, हाँ। यमसा के कहै छै। ताहि दुआरे हम सार के जहिया जहिया नया खैनी के पुड़िया लाबै छली कीन के, त हमर पुड़िया चोरी त सिरमा में रख आधा से बेसी उझलाइए जाइ छलै। उझला जाइ छलै, कहि जा खा के रे मार की वाला त हमरा करा मारै छै। मार त नहि। तू कहिया से खैनी खाय लगली? कहिया से? 1.5 महीना भ गेल। 1.5 महीना से हमरा कानो कान खबर नहि। हैं? सुन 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 सुन, आब हमहूँ छोड़ि दै छी, हमहूँ छोड़ि दे, आदत लागि गेल। कतबो कुछो करै छी धोखा से चोरा जाइए। अहाँके अहाँके खैनी पुड़िया हम चोरा कऽ खाइ छी आ घटि जाइ तऽ मंगाबै छी। मेरी दीदी साथ के हे, या दिन से नहीं करबै। एला तऽ साथ से छोड़बो ने तोरा। ताहि दुआरे हम दिमाग नहि काम करै छल हमर।